हाँ ये मर हाँ ये मर साला नहीं था रुक असगरवा क्या ए हम छी अमर ए अमर से बैठ ना हाँ। गेम गेम खेल देली भाई ये तोरा ठंडी महीना में ये नहीं कोनो काम पड़ै छै तऽ गेम खेल लगै छै ठंडी में की करू संग में पैसा कौड़ी है ना तऽ आब की करू पॉकेट खर्चा तऽ हेबे नहीं करे सुन ने एकटा गप कहै छी तू मोबाइल बंद करबे तब कह कन कन हम सुनै छी कहलियै हम जाइ छी हम अपना ससुरारि कनिया के लाबे एक मिनट बंद कर बंद कर कथी कहल है हम अपना ससुरारि जाइ छी कनिया के लाबे तो तू जाइ छै तो अपना ससुरारि कनिया के लाबे तऽ ओहि हम कथी जइयो तोरा कनिया के मरबा पर जइयो नाच कर अरे नाच कर के नहीं अकेले जाए में नहीं सार स्वयंवर में गेल है तोरा ससुरारि में बियाह में आ स्वयंवर पर ये चढ़ल तत मारि में तोरा ससुरारि के आदमी सब छोरा सब एते खचर सार फोटो ने घीचे देव है तो आ वो ये दू चारि गो रहे दारू पी के बेसी कूदऽ लगलै सार तू कनिको एक्शन ले ली तो कहलियै हम तोरा हमर हाथ दोस्त है हमर साथी है फोटो ने घीच चुप तोरा हाथ तू तऽ पकड़ भऽ गेलै घिचबो ई। करियो घर वाली के पक्ष में भऽ गेलै सार ससुरारे के पक्ष में भऽ गेलै सुन। देख लियौ आ बियाह होइ से पहिले केना कही जे जे कहबै से से करबो फोटो घिचिए सब कोई फोटो घिचैहे नाच करिए डांस सार केकरो घूमे देलको गाँव में चल तऽ हमरा ससुरार के मजा एहि बेर तोरा लिया दै छियौ ने कतऽ? हमरा साथे चल हमरा ससुरार ई ई कथी अरे कय गो साली है तोरा रे साली तऽ नहि हूँ साली ना हो बाहर ना जबू जो ए तऽ सालिए रहती तखने जैबे अरे साली जे रहे छै ना तऽ तू तो अपना घर वाली लग चलि जेबे हाँ। आ हम तऽ तोरा साली जोरे हंसी मजाक करब कि ना तऽ चल ना हम दोस्ते छै ने हमरो घरवाली साथे मजाक कर लेबै तऽ कोनो बात नहि है तऽ अपना घर वाली के तऽ नहीं कहने छै कि भैया होइत ना नहि कहने कहबो ना करियही आ ओहने कनि दिन के जेठ छोट में कथी भैया सुन ना कथी चको ना हमरा घरे देखलिए हम जब तऽ हमरा मनो न लगी बहिन ते वही दुआरे देखलियै लेकिन रास्ता पर तोरा मूड बनवावे पड़तौ मूड आ मूड जाबू ससुरार आ मूड न बनबू तऽ कोन फायदा ई अरे ससुरार जो तऽ पी के जो न तऽ न जो तऽ चल ना भाई ससुरार होबे करै छै पी के जाय वाला तऽ से बात हमरा पहिले से नहि मालूम छल बात चल तऽ बियाहो तऽ कमे दिन भेला भेल छलू ना हाँ हाँ आँय? तोरा लागी उ भेल ले देबही हाँ, भेल ई तऽ बहु क्रिया आब अब नहीं के बहु है तऽ तऽ नहि के बहु तोरा अरे सार नहि का पहिने हम चूँकि पहिने तोहर बहु अच्छा तऽ पहिले तू ही ले बहु आ, बहु एक मिनट हाँ। आ, चिखना में कथी चलते चिकना में कथी करबै घोंघी साथे बट सार नहीं तऽ ससुरार जब घोंगी साथे दो। मुर्गा के टंगरी टंगरी हाँ दू गो हम लेबो मंजूर हो तो बोलना तो सीट लाइन पकड़ अच्छा ठीक है उहो भेल दू गो टंगरी दूगो टंगरी आ जे है से हाफ लेबो हम के आ पप्पा गेलू हमरे हमर भतीजा है ए, भतीजा। पप्पा गेलू हमरे जो हाँ, हाँ। देखी ने देखी ने केते बड़ बुलंद सुंदर देखे। ए मतारिये पर गेलिए हम मता छोड़ न धिया पुता के लेट होइ छै हमरा ससुरार जाय के आइए जेबी हाँ तब धीरे ये कपड़ा ने लत्ता- चलू तो ये है ने कोन खराब है ई खराब लगे ही त कहलियो से बात वादा एकदम वादा ले तोरा हाथ में वादा आ नहीं त सार ओए बहू के खोइछा में बकोड़ देब हाँ अरे हमरा पर विश्वास नहीं हो तोरा तोरा पर विश्वास है रुक हम फटक लगा दी हाँ लगा दे चल ना साँझ तक चले आयब चल लेकिन मजा आ जाता हाँ। आ दुनू गोटे के बैसलो बहुते दिन भऽ गेल है कौन देबही कोन पीबही एहन दुनू के पी लेब जे मुँह नहीं महके ओना सब दिन तो ठरे पिए छी आ ससुराल वाला बात ही तऽ जे है से सील पैक अरे बुझि गेलियै शीशा में सील पैक सील पैक आह। पीबही ना हाँ। तो हमरो मुँह महकतै आ तू तो अपना बहू ले जेबै तऽ तोरा बहुओ के ने मुँह महकतौ भाई तू लेकिन आ हमर तोहर- लंगोटिया यार आ छै तोहर बहू जे पुछबो करतौ मुँह महकै छी तऽ तू कही कि सेंट मारने छी चल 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 खो न जल्दी जल्दी एक तऽ हमरा टाइम नहि आइ भेटै हेब ओतने सनेस के ओरियान पोरियान आ ओतने माल जाल के ओरियान पोरियान पुआ पूरी पका देलियै कहाँ अयलै मेहमान एखन तक ल ले खो खो जल्दी जल्दी खो न कैला बजाबै छै भरि दिन आइ जाड़मे खटले के खटले छी ओ बाउ कनिया हम आइ अथी बान्हि देलियै हाँ सब चीज सैत देलियो सहि देलियै हाँ चंदो तैयारी भऽ गेल ये माय तऽ चंदा तऽ तैयारी भऽ गेलै आ चंदा के बर कहाँ एलै एखन तक ल तऽ सेहे तऽ हमहूँ कहै छियै ओ कहै छै ओ छौड़ी जगतायल है ओकताइली तऽ अति तब ने आब जाड़के समय कनि सबेरे सकाल आयल रहतै आब अन्हार भऽ जेतै ओनो साँझ पड़ल जाइए ओ नलबठा के बेटा है की जाने गेलियै हम कैला गाड़ी दै छी ए त मन नहीं पिता तू कल के ल जबै आ तब अभी तक ले अबे न कलिए। ओ ते अब गाड़ी घोड़ा नहीं पकड़ाइत रही, बसे से अतै, गाड़ी घोड़ा नहीं पकड़ाए। एना करू न। हाँ। अथी अथी खोइछ देबऽ के लागे अथी खोज करै छियै। चल चल। हे, एहिमे अहाँके सब सामान धऽ देले, ओ छोटका मेकअप सबके छल। आ एगो बात कहै छी चन्दा, देखियौ बियाह भऽ कऽ दोबारा बाजी अहाँ जाइ छी आँय, तऽ दियादनीके बात मानबै, साउसके बात मानबै। जेहने अहाँ मायके इज्जत एहि जे बनल है, ओहने इज्जत रखबै ससुरोमे। होतै। साउस एगो बोली कहतू तू तू सहि जइहे, तेना हम छी माय तेहने ओकरो माय मानियही, ससुर के बाप मानियही, देवर के भाई मानियही। हमरा मेकअप सब कीन के धऽ देलियै ने? सब चीज एहिमे धऽ देने छियै आ एक पैकेट बिस्कुट धऽ देले छी, जे कभियो खायके मन करत ने तऽ खा लेब। आ ओतऽ कतऽ जायब कह, ओहि आ दुआरे घटती तऽ भाई हाथे पठा देबै। ये सब तो चीज की- अहाँके पूर्ति होतै। अहाँके हम दोसर भौजाई लेखा नहि छियै छियै। जे ननद के देख कऽ जरतै। देखै छौ अपने सब ओरिया के देलको, हम कथु कहबो न करियै। अहाँ हंसी खुशी जायब, हंसी खुशी ओहि जे रहब आ जिंदगी बढ़िया से अपन घर दुआर के अपन लेखा लेकिन अहाँ सबके छोड़ के हमरा जाय के मन नहीं करे। एगो बात कहू तऽ चंदा, हम नहि छोड़ के आयल छी अपन घर दुआर ये। भौजी केना हो? तऽ केना हम जे अहाँ माय के, यहाँ बाबू के, यहाँ भाई के अपन सब मान ली, तब ने जे हम अरलियै। कहियो हमरा बात के उतारा नहीं दै छै, कतनो गरियबै छी तऽ। ओहने अहूँ करब। हे, एकेटा बात के छी, इज्जत खाली न डुबाय बुआ। हे, इज्जत नहीं डुबाय। सबसँ अखन इंसान के इज्जते सबसँ प्यारा है। उ सब ठीक है, उ सब हम कर लेबै भौजी। अहाँ कहै छी तऽ हम अहाँके अपना मायो से बढ़ि के मानै छी, तऽ हम नहि करबै। ये बुआ नहीं कान, हे एना कान के नहीं कतौ जाय हे। से आँय? तऽ। कान के जते कतौ बाट बटोही में ना। हमरा अहाँ सबके छोड़ के नहि मन करे जाय। हे, घर वाला के देखबी तऽ अपने मन खुश भऽ जायत। चला, ई तो छोटका साल हौ। हाँ, हमर कोनो छोटका दिक्कत सार। तऽ नहि भेलै आब? अरे सार मारो, जूता से मुंह फाड़ देब तोरा। सुगरुबा आ ससुराल हमर ओना नहि बाजऽ पड़ै छै, नाम हंसा के धऽ देबै। ए तोरे ससुराल, ससुराल तोर, ओहि दुआरे हम चुप तोरा सार गेलै तऽ जूता से मुंह लाल कर देते हम। सुन न, सुन न, तऽ जूता से मुंह लाल करब बाद में, अभी किनका पहिले सम्हरि के चल। अरे घर कर दे तोरा। आ 2 मिनट लागि जेतै। चल सार, चल चल बे। हाँ, चल चल। चल रे सार, चल। अरे चल हो ना, मार दे कहीं। अरे एक बात कही, हाँ। हमरा बुझाइ तोर ससुर के जलमल नहीं हो। ए, सार बड़ कार्य तोर घर वाले तो तंग छौ यार। तोर घर वाले के देखे छियौ। हाँ, हाँ। सोमवार में देखने हाँ। सार पूरा मिजाज रहो खट्टा भऽ गेल। ई के कथी कथी बजै छै? जा काकी करत है। के? निकाल। हाँ। कहू ना। बेर भऽ गेलै, अभी तक पकबो नहीं कले सामान। ये बुआ, सामान सब पाइ गेलै, मेहमान सब आबे तब न, अकेले पठा दिए। तऽ मेहमान अयबे करतै कि साँझ गेलै? दौड़ला भऽ गेलियै। वाह, कोन? आराम से दोस्त। ये घर ससुराल जा, ई के है? ये हमर दोस्त है, साथी गांव घर के। ये गो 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 आ नहीं मेहमान के पिया के लाबि लिया। हम नहि पिए लिअ, कहै छलै चाय पी के अबै छी, चलू ने बाजार पर छोड़ि देलियै, चलि एलियै। हे हे हे। आ गो गो गोगर लगै छै। मेहमान खुश रहो। माय कहाँ छै? कनिया है। या छी। आ गोर लगै छी। हाँ, गोर लगै छी, गोर लगै छी। दोस्त के उठा आ घर वाले के तो सुनते रहे। अरे हम जल लगले गोर वे घर वाले के। ए, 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 दीदी बहुत बाबूजी हम कहलिए एक साल में कार्यक्रम होल तोर बहुत तोर बहुत उजर चल रे उजर। बगल में है। आ, बगल में। हाँ, चुप नहीं आ, आ, केना है? ठीक है। गजब तोर बहु लेके। चिन्ह गेलौ, चिन्ह गेलौ, तू ओना नहि करी ना। कुर्सी सब लबियौ ग ना, ठाढ़ भेल छै। आ ठीक है, जल्दी से केना केना के ई कथी सब लाओ लऽ के जाइ छी। आ, एते बेर कहि लिए लेबऽ लागी आ ओहो पर से राइत अपन टेंशन नहीं करो, राइत अपन कौन साल बस मार साल के गुंडा जी गुंडा। से बात नहीं बौआ, अब राति बिराति भेल जाइ, ठंडी के आ, समय है। अपने गुंडा जी गुंडा साल अभी हम उघारे तार गाछी पर चढ़ करे आते पी का। आ दोस्त कनका एम्हर, दोस्त कनका एम्हर, आब सामान सब लऽ के अतै बुझाइ। सामान चले चल। भाई, बैग सब लइयो ना सामान। हे, नेमान एना करू ने, ताले सामान सब ढोए है, ताले चलू ने नाश्ता पानी कऽ लेउ ना। चल चल चल, असगरवा दोस्त या। कनि सम्हार के बुआ धरी। चलू ना, हाँ। कुटुम जा जा, चलू। तेरे के टेंशन हे, नहीं। हे, बुआ, हे, सम्हार के चल, सम्हार के दैया। ये ये दीदी, अभी ना जल्दी रिक्शा पर सामान सब धऽ देले अभी ना। अइली ये कोन ना हतार। चल जल्दी करू ना। चल। बुआ, हे, नीक से दे। अरे वाह, कौन रे? के बुआ, नीक से जाबे। गे बाऊ, गे बाऊ। सुनो ना, सुनो, कहीं का हमरा जरा मिल लो ना। कनि साइड रहू ना। नहीं कहनो ना। गे बाऊ गे। आराम से रहो। ये न मोला केला कोनो। तू केला कनी छा? हमर बहू कने तऽ हमरा छाती फटैया। चुप चुप, हाँ, तू। हमरा ननद के तऽ कन्ना है जे मतार के छोड़ के जाई, भौजाई के छोड़ के जाई, तऽ यहाँ कैला कोने छी? बियाह होइत रहै छै या तो या पंडित जी कहलकै जे बहू कहतू से तू करिए, जे ना कहतू चले लगी ते ना चलिए। तो हमर बहू कहनी तऽ हमरा कहना या बाबा। एक मिनट, अब हमरा कन्हैया, अब हमर दोस्त कनी है, अब हमरा ना कन्हैया। ये बउआ, तऽ यहाँ कैला कोने छी? यहाँ के के जाई? हमर पार्टनर कनी है, हमर पार्टनर के मौगी कनी है, तो हमरा छाती में टीस मारियो। ये यहाँ के कैला टीस मारे है? मेरा के दुनू कोई कनी साहब बहु दुनू। हे बुआ, चुप हे, नहीं कानो हे, सब ठीक भ जेतै, जाओ। ठीक है, हम चुप। हाँ, चुप। चुप आए, चुप। हे ने मान। चलू चलू, अहाँ बेसी क्लियर छी। चलू, अहाँ अगाडि चलू। चलो चलो। जा। अच्छा से रखबै बुआ, ए। निमन से रखबै। फूल लेके आ जाओ, पान लेके चलू बुआ, चल चल। चलू। चल। ने माना, अच्छा से रखबै। जा जा। सुनू ना, हम अपना ननद के फूल लेखा पोसने पालने छियै, कोनो गलती होते तऽ नहि कोनो है नहि हाथ उठ उठेबै बुआ हे। ओकरा हम गुलाब जकाँ रखबै हम। हाँ बुआ हे, चलू चलू ने। गोर लगै छी भौजी। गोर लगै छी, चलू।